नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। धनुषा सहित मोहतरी के स्वास्थ्यकर्मी सब 6 सूत्रीय मांग राख आंदोलन में स्वास्थ्य संस्था सब बंद भेला के बाद संस्थान सबकी समस्या। फोरम विभाजन कराबा में पैघ रकम के हेराफेरी भेल मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष यादव के आरोप। नेपाल पुलिस आ राष्ट्रीय अनुसंधान के एक एकटा एसपी के नेपाल सरकार केलक निलंबित। सशस्त्र समूह सब संगे वार्ता के लेल पत्राचार भ रहल अछि। शांति मंत्री शाह के धारणा आ पाकिस्तान में चरमपंथी आक्रमण 23टा सुरक्षाकर्मी मारल गेल। धनुषा सहित मोहतरी के स्वास्थ्यकर्मी सब 6 सूत्रीय मांग राखि 4 दिन से केने हड़ताल के कारण स्वास्थ्य क्षेत्र के काम सब ठप भेल अछि। गाम घर में रहल स्वास्थ्य चौकी सब बंद भेला के बाद स्थानीय बासिन्दा सब बेसी समस्या में पड़ल अछि। धनुषा सहित मोहतरी के स्वास्थ्यकर्मी सब आकस्मिक सेवा बाहेक के सम्पूर्ण कार्य जेठ 16 गते सब बंद केने अछि। दैलेख जिला में हत्या कयल गेल अहेबा उदय कुमार यादव सर्लाही में कार्यरत रहल रामकृपाल महतो के हत्या भेल कहैत ओकरा सबके शहीद घोषणा करय पड़बाक, मृतक दुनू परिवार के उचित क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ पड़बाक, दुनू गोटे परिवार के एक एक गोटे के रोजगारी के व्यवस्था करऽ पड़बाक, सुरक्षा के प्रत्याभूति होबऽ पड़बाक, दोषी के पकड़ाव कऽ कार्रवाई करऽ पड़बाक आ हाल विद्यमान रहल लोक सेवा आयोग में वैकल्पिक के व्यवस्था खारिज करऽ पड़बाक सहित के मांग राखि कऽ स्वास्थ्यकर्मी सब हड़ताल में उतरल अछि। जिला के स्वास्थ्य सम्बद्ध 5टा संघ संगठन सबके आह्वान में कयल गेल एखन स्वास्थ्य क्षेत्र के काम सब ठप भेल अछि। ओ संगठन सब एकटा विज्ञप्ति जारी करैत मांग पूरा नहि भेला पर और सशक्त आंदोलन करय के चेतावनी सेहो देलक अछि। मोहतरी के नेपाल स्वास्थ्यकर्मी यूनियन के महावीर यादव, मधेसी स्वास्थ्यकर्मी फोरम नेपाल के शिवशंकर यादव, नेपाल स्वास्थ्यकर्मी संघ के उमेश यादव, ग्रामीण सामुदायिक कार्यकर्ता तथा मातृ शिशु कार्यकर्ता हित संरक्षण मंच के महेश लाल कर्ण आ अखिल नेपाल प्रगतिशील स्वास्थ्यकर्मी संगठन संयुक्त विज्ञप्ति जारी क कऽ माग पूरा नहि भेला पर थप आंदोलन में जेबाक चेतावनी देलक अछि। गाम घरक स्वास्थ्य संस्था सब बंद भेला के कारण बिरामी सब के संख्या जिला अस्पताल मोहतरी में बढ़ल अछि। एम्हर मानवाधिकार संरक्षण केन्द्र मोहतरी जनता संगे प्रत्यक्ष सरोकार राखऽ वाला स्वास्थ्य क्षेत्र बंद कयल गेल प्रति ध्यानाकर्षण भेल बतौलक अछि। संरक्षण केन्द्र स्वास्थ्यकर्मी सबके आंदोलन के स्वरूप बदलक लेल आग्रह सेहो केलक अछि। मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव फोरम विभाजन क्रम में पैघ रकम के हेराफेरी भेल आरोप लगौलनि अछि। दरबारिया आ भारत सँ मिलकऽ जयप्रकाश गुप्ता पार्टी विभाजन करौने अध्यक्ष यादव दावा केलनि अछि। कोनो नीतिगत मतभेद सँ अधिक व्यक्तिगत स्वार्थ के कारण गुप्ता पार्टी विभाजन करौने हुनक कहब रहल छलनि। पार्टी विभाजन कराबऽ लेल सभासद सबके 50 लाख के प्रस्ताव कयल गेल दावा करैत मंत्री रहल समय में गुप्ता करोड़ों के भ्रष्टाचार केने आरोप यादव लगौलनि अछि। फोरम नेपाल सँ अलग भ कऽ गुप्ता मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक गठन केने रहथि। फोरम के 25टा सभासद में सँ गुप्ता संग एखन 13टा सभासद रहल अछि। गुप्ता द्वारा पार्टी विभाजन के आरोप यादव पर लगाओल गेला के बाद अपन बात स्पष्ट करबाक लेल यादव राजधानी में आइ पत्रकार सम्मेलन के आयोजना केने छलथि। यादव पर जातीय एकतंत्रीय राजनीतिक करऽ के आरोप लगाओल गेल छनि। यादव नेतृत्व के पार्टी 4 बेर विभाजन भेल अछि। सरकार नेपाल पुलिस आ राष्ट्रीय अनुसंधान के एक एकटा एसपी के आइ निलंबित केलक अछि। घूस लेबा के अभियोग में नवलपरासी के प्रहरी उपरीक्षक कृष्ण प्रसाद गौतम आ राष्ट्रीय अनुसंधान के उपरीक्षक कल्याण मल्ल के गृह मंत्रालय निलंबन केलक अछि। हत्या के आरोप में एकटा निर्दोष व्यक्ति के 10 दिन थाना में राखि कऽ 4 लाख रुपया घूस लऽ कऽ छोड़ल गेल अभियोग प्रमाणित भेला के बाद दुनू सुरक्षा अधिकारी पर कार्यवाही कयल गेल अछि। गृह मंत्रालय के सह सचिव शंकर प्रसाद कोइराला के नेतृत्व में गठित अनुसंधानक टोली के प्रतिवेदन के आधार पर कार्यवाही प्रक्रिया आगू बढ़ाओल गेल अछि। अनुसंधान के उपरीक्षक मल्ल रकम लऽ कऽ 2 लाख अपने रखने आ एसपी गौतम के 1.5 लाख रुपया तथा दलाल के 50,000 देने अनुसंधान सँ देखबाक में आयल अछि। शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री विश्वनाथ शाह विभिन्न सशस्त्र समूह संगे वार्ता के लेल पत्राचार भ रहल बतौलनि अछि। मंत्री शाह मधेश आ पहाड़ में रहल सशस्त्र समूह के वार्ता में आबा के लेल पत्राचार क रहल छी बतौलनि अछि। नेपाल पत्रकार महासंघ सिरहा आइ केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में बजैत शाह कहलनि, हम सशस्त्र समूह के पत्राचार के संगे आह्वान सेहो क रहल छी। अही विगत के सशस्त्र समूह सब संगे सरकार केने वार्ता ठोस रूप नहि लेला के कारण आब के वार्ता निर्णायक हैत बतौने छथि। सहमति बिना प्रधानमंत्री के राजीनामा खोजनाई शांति प्रक्रिया के ओझराहट में पड़नाइ रहल चर्च करैत मंत्री शाह कहलनि, 3 महीना भीतर सेना समायोजन कर के संवैधानिक के मॉडल तैयार क क जनता के समक्ष लाबऽ के काज हैत। नेपाल पत्रकार महासंघक निर्वाचन में महासचिव पदक लेल पुनः मतगणना करऽ के माग दायर कयल गेल। रिट ऊपर विपक्षी नाम से अग्राधिकार सहित कारण देखाव के लेल सर्वोच्च अदालत आदेश देलक अछि। न्यायाधीश भरतराज उप्रेती के इजलास आइ एहि विषय में विपक्षी महासंघ अध्यक्ष, महासचिव, निर्वाचन समिति आ जिला प्रशासन कार्यालय काठमांडू के कारण देखाव के आदेश जारी केलक अछि। पुनः मतगणना के लेल कयल गेल शिकायत प्रशासन तामेली में रखला के बाद महासचिव में पराजित उम्मीदवार रामजी दाहाल सर्वोच्च में रिट दायर केने छलथि। वैशाख 20 आ 21 गते काठमांडू में सम्पन्न महासंघक 23म महाधिवेशन में दाहाल ओम शर्मा सँ पराजित भेल रहथि। शर्मा के 605 आ दाहाल के 602 टा मत पड़ल छलनि। स्थापना काल से दरमाहा एवं सुविधा के मांग करैत आबि रहल आंदोलनरत कर्मचारी सब नेशनल टेलीविजन के कार्यालय में तालाबंदी केलक अछि। 2 सूत्रीय मांग करैत वैशाख 15 गते से धरना में रहल कर्मचारी सब राजधानी के चावाहिल स्थित कार्यालय में तालाबंदी केलक अछि। आंदोलन में देश भर के टेलीविजन के संवाददाता सब सेहो सहभागी रहल आंदोलनरत कर्मचारी सब जानकारी देलनि अछि। टेलीविजन के कार्यकारी अध्यक्ष यूनिस अंसारी नक्कली भारतीय रुपया के कारोबार करऽ के आरोप में गिरफ्तार भेला के बाद चैत 8 गते से टेलीविजन बंद भेल छल। धौंसा जिला में बिना अनुमति संचालन भ रहल विद्यालय सब ऊपर कार्रवाई करऽ के मांग कर रहल समय में जनकपुरक संकट मोचन स्थित जनकपुर एकेडमी नामक विद्यालय वैध रहल विद्यालय प्रशासन दावा केलक अछि। विद्यालय प्रशासन अनुसार जिला शिक्षा कार्यालय एहि विद्यालय के कक्षा 1 से लऽ कऽ 5 धरि संचालन करऽ के अनुमति देने छैक। एहि से पहिने काल्हि एनपैप्सन धौंसा द्वारा बिना दर्ता संचालन भ रहल विद्यालय सब ऊपर कार्रवाई करऽ के मांग करैत जिला शिक्षा कार्यालय धौंसा में बुझाओल गेल नामावली में एहि विद्यालय के नाम सेहो समावेश कयल गेल छल। एहि विषय में एनपैप्सन धौंसा के अध्यक्ष ब्रिजेंद्र मिश्र संग पूछला पर जिला शिक्षा कार्यालय में बुझाओल गेल विद्यालय सब के नामावली में किछु बिना अनुमति प्राप्त आ किछु अनुमति से अधिक कक्षा संचालन भ रहल विद्यालय के नाम समावेश कयल गेल जानकारी देलनि अछि। एनपैप्सन के अनुसार धौंसा में 2 दर्जन से अधिक विद्यालय बिना अनुमति संचालन भ रहल अछि। नवनियुक्त प्रहरी महानिरीक्षक रविन्द्र प्रताप शाह आइ पदभार ग्रहण केलनि अछि। नक्साल में रहल प्रहरी प्रधान कार्यालय में शाह पदभार ग्रहण केलनि अछि। आइए उनका गृह मंत्रालय में आयोजित एकटा समारोह में दर्जनिया चिन्ह प्रदान समेत कयल गेल छनि। मंत्री परिषदक कलका बैसार शाह के प्रहरी महानिरीक्षक में नियुक्त करऽ के निर्णय केने छल। सर्लाही जिला के ढुंगरे खोला गाविस 4 मिलन चौक में आइ भोर ट्रक आ यात्रुवाहक बस एक आपस में ठोकरला से 19 गोटे यात्रु घायल भ गेल पुलिस जनौलक अछि। 9 3 ख 70 63 नंबर के यात्रुवाहक बस एक आपस में ठोकरेला से दुर्घटना भेल बताओल गेल अछि। दुर्घटना में घायल भेल सबके हरिवन में रहल नमूना अस्पताल में इलाज भ रहल छनि, मुदा गंभीर घायल 9 गोटे के विशेष उपचारक लेल वीरगंज तरफ पठाओल गेल जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय सर्लाही जनौलक अछि। दरबार हत्याकांड के आइ 10 वर्ष पूरा भेल अछि। जेठ 9 गते औजके दिन राजा वीरेन्द्र शाह के वंशनाश हेबाक जेहन हत्या कयल गेल छलनि। 2058 साल ज्येष्ठ 19 गते शुक्रक राति भारदारी भोजमी युवराज दीपेन्द्र नशा सेवन क क परिवारक सम्पूर्ण सदस्य की गोली हानि हत्या कयल गेल दावी आयल रहितो हत्या के संबंध में सत्य तथ्य एखनो धरि पता लागल नहि सकल अछि। राज परिवार के हत्या भेल राजा वीरेन्द्र के वंशे नाश हेबाक जेहन भेल दरबार हत्याकांड के संबंध में उच्च स्तरीय छानबीन समिति गठन क क प्रतिवेदन सार्वजनिक भेल रहितो विश्वसनीय आधार नहि रहल जनता सबके शिकायत रहल छनि। दरबार हत्याकांड में तत्कालीन राजा वीरेन्द्र, रानी ऐश्वर्या, युवराज दीपेन्द्र, निराजन श्रुति सहित के हत्या भेल छलनि, मुदा पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह के परिवार की कोनो क्षति नहि भेल छलनि। रहस्य के गर्भ में रहल ज्येष्ठ 19 गते हृदय विदारक घटना भेल 10 वर्ष पहुंचल अछि। युवराज दीपेन्द्र हत्या के छानबीन के बाद तैयार कयल गेल प्रतिवेदन में उल्लेख भेल रहितो ओहि के विश्वासक पक्ष में नेपाली जनता नहि छैक। ओहि के कारण नारायणहिटी दरबार संग्रहालय के उद्घाटन करऽ के लेल तत्कालीन के प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचंड दरबार हत्याकांड के पुनः छानबीन शुरू कयल जेबाक उद्घोष कयने छलथि। दरबारक तत्कालीन सचिव एवं शाही नातेदार डॉक्टर विश्व विक्रम शाह दावा करैत छथि जे उक्त दुखांत घटना के पाछा केकरो हाथ भऽ सकैत अछि। यमन में सरकार विरोधी प्रदर्शन के क्रम में काल्हि सरकारी सेना आ प्रदर्शनकारी बीच भेल भिड़ंत दमन आ मृत्यु के समाचार के सर्वत्र निंदा कयल गेल अछि। भिड़ंत के क्रम में राजधानी साना में प्रदर्शनकारी ऊपर सरकारी सेना व्यापक मात्रा में धरपकड़ केने छल। ओहि के क्रम में कमती में 39 गोटे के मृत्यु समेत भेल छल। हत्या के संयुक्त राष्ट्र संघ लगायत के विश्व के विभिन्न देश एवं मानव अधिकार कर्मी सब कड़ा विरोध करे शांतिपूर्ण प्रदर्शन पर बल प्रयोग नहि करऽ आग्रह केलक अछि। पाकिस्तान में एकटा चरमपंथी आक्रमण में कम से कम 23 टा सुरक्षाकर्मी के जान गेल अछि। सुरक्षा अधिकारी सबके अनुसार अफगानिस्तान से आयल चरमपंथी आ सुरक्षा बल बीच के मुठभेड़ के क्रम में ई घटना भेल अछि। चरमपंथी एक दिन पहिने उत्तर पश्चिमी पाकिस्तान के दीर क्षेत्र में प्रवेश क क एकटा सुरक्षा चौकी पर आक्रमण केने अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी बतौलक अछि। अधिकारी सबके अनुसार एहि आक्रमण में किछु सरसदार सबके सेहो मृत्यु भऽ गेल अछि। पाकिस्तानी अधिकारी सबक अनुसार काल्हि भिनसर अफगानिस्तानक सीमा पार क क करीब 200 के संख्या में चरमपंथी पाकिस्तान में प्रवेश केने छल, जे सैनिक पोशाक पहिरने रहैक। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर की तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। धुनसा सहित मोहतरी की स्वास्थ्यकर्मी सब 6 सूत्रीय मांग रहि क आंदोलन में स्वास्थ्य संस्था बंद भेला के बाद सरसना सबके समस्या फोरम विभाजन कराबा में पैघ रकम के हेराफेरी भेल मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष यादव के आरोप। नेपाल पुलिस आ राष्ट्रीय अनुसंधान के एक एकटा एसपी के नेपाल सरकार केलक निलंबित। सशस्त्र समूह सब संगे वार्ता के लेल पत्राचार भ रहल अछि, शांति मंत्री शाह के धारणा। आ पाकिस्तान में चरमपंथी आक्रमण 23 टा सुरक्षाकर्मी के जान गेल। एहि के संग एखनुक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। फेर सँ जानकी समाचार की संग उपस्थित रहब। नमस्कार। खबर गे रेडियो। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।